नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। नेपाल में कोरोना से मृतकक संख्या बढ़ैत पिछला 24 घंटा में 8 गोटे के मृत्यु, कुल मृतकक संख्या 91 पहुंचल। प्रदेश 2 में आइ और 261 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल। प्रदेश 2 में अखन धरि 33 गोटे के मृत्यु। जनकपुर धामक पूर्व मेयर तथा समाजसेवी कृष्ण गिरी के कोरोना से निधन। काठमांडू में इलाजक क्रम में 73 वर्षक उम्र में निधन। श्री कृष्णाष्टमी के अवसर में विभिन्न मंदिर सब में पूजा पाठ। कोरोना के कारण सामान्य रूप से कृष्ण जन्मोत्सव मनाओल गेल। आ विश्व भरि पसरल कोरोना से मृतकक संख्या 7,46,000 पहुंचल। आब समाचार विस्तार में। कोरोना वायरस से पिछला 24 घंटा में और 8 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होयवला में काठमांडू के 1, धादिंग 1, धनुषा के 2, सप्तरी के 1, मोरंग के 1, कपिलवस्तु के 1 आ बारा के 1 गोटे रहल अछि। एहि संगे अखन धरि कोरोना से मृत्यु होयवला के संख्या 91 पहुंचल। स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम आइ कयने नियमित प्रेस ब्रीफिंग में जानकारी देलनि अछि। एक महिला को 77 साउन 28 गते बिहान 1:15 बजे किस्ट मेडिकल कलेज शिक्षण अस्पतालमा निधन भएको छ। अर्को धादिङ जिल्ला नीलकण्ठ नगरपालिका वडा नम्बर 14 निवासी 32 वर्षीय एक पुरुषको मिति 2077 साउन 27 गते हेम्स अस्पतालमा निधन भएको छ। धनुषा जिल्ला जनकपुर उपमहानगरपालिका 1 निवासी 71 वर्षीय एक पुरुषको 2077 साउन 28 गते मेडिसिटी अस्पतालमा दुखद निधन भएको छ। धनुषा जिल्ला जनकपुर उपमहानगरपालिका वडा नम्बर 8 निवासी वर्ष 38 की एक महिलाको मिति 2077 साउन 28 गते 1:05 बजे पाटन स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमा निधन भएको छ। सप्तरी जिल्ला डाक्रेश्वरी नगरपालिका वडा नम्बर 8 घरभई राजविराज नगरपालिका वडा नम्बर 6 सिरा रोड बस्तियाका 72 वर्षका एक पुरुषको मिति 2077 साउन 27 गते राति दुखद निधन भएको छ। मोरङ जिल्ला बुढीगंगा गाउँपालिका वडा नम्बर 2 गंगाचोक निवासी वर्ष 55 का एक पुरुषको मिति 2077 साउन 28 गते बिहान बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरानमा दुखद निधन भएको छ। आइ नेपाल में और 484 गोटे में कोरोना संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 10,481 गोटे के परीक्षण कयल गेल में 484 गोटे में कोरोना संक्रमण देखल गेल जानकारी देलनि अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 24,432 पहुंचल अछि। महोत्तरीका 41 जना, रौतहटका 7 जना, रूपन्देहीका 1 जना र सर्लाहीका 1 जना हुनुहुन्छ। यसै गरी कोशी अस्पताल विराटनगरमा सुनसरीका 13 जना, झापाका 2 जना र मोरङका 17 जना, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला विराटनगरमा इलामका 1 जना, मोरङका 27 जना, सुनसरीका 1 जना र ताप्लेजुङका 1 जना। बीतल 24 घंटा में कोरोना वायरस से ठीक भऽ कऽ 64 गोटे डिस्चार्ज भेल अछि। डिस्चार्ज होयवला के कुल संख्या 16,728 पहुंचल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय नेपाल में कोरोना संक्रमित में से 85 गोटे के आईसीयू में आ 3 गोटे के वेंटिलेटर में इलाज भऽ रहल जानकारी देलक अछि। लक्षण सहित के कोरोना संक्रमित बढ़ला संगे आईसीयू में इलाज कराबयवला संक्रमित के संख्या बढ़ैत गेल मंत्रालय जानकारी देलक अछि। देश भरि के विभिन्न अस्पताल के आईसीयू में इलाज कराबयवला के संख्या 85 पहुंचल जानकारी देल गेल अछि, जाहिमे वेंटिलेटर में 3 गोटे इलाज कराबि रहल अछि। गंभीर अवस्था के कोरोना संक्रमित के इलाज कर 1,134 आईसीयू बेड रहल गौतम जानकारी देलनि अछि। अखन देश भरि 576 टा वेंटिलेटर रहल अछि। प्रदेश 2 में आइ और 261 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार सप्तरी में 47, महोत्तरी में 43, सर्लाही में 42, धनुषा में 39, बारा में 35, रौथर में 27, सिरहा में 24 आ परसा में 4 गोटे संक्रमित बढ़ल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 6,289 पहुंचल अछि। अखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 33 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। आइ 16 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। अखन धरि प्रदेश 2 में 70,900 79 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 5384 टा स्वाब के नतीजा आबऽ बाँकी छै। एहि प्रदेश में 1432 गोटे आइसोलेशन में रहल प्रदेश 2 स्वास्थ्य निर्देशनालय जानकारी देलक अछि। तहिना क्वारेंटाइन में 1592 आ होम क्वारेंटाइन में 2384 गोटे रहल अछि। जनकपुर धाम स्थित होटल रामा के संचालक तथा पूर्व मेयर कृष्ण गिरी के कोरोना वायरस के कारण मृत्यु भेल अछि। करीब 15 दिन से काठमांडू में इलाजरत हुनक बीतल राति मृत्यु भेल परिवारजन जानकारी देलक अछि। 73 वर्षक ओ हृदय रोग से सेहो पीड़ित छलथि आ हुनक काठमांडू स्थित मेडिसिटी अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल अछि। नेपाली कांग्रेस के नेता स्वर्गीय गिरी 2044 साल में जनकपुर धामक मेयर सेहो रहि चुकल अछि। लंबा समय धरि परिवार नियोजन संघ धनुषा के अध्यक्ष के जिम्मेवारी सम्हारने गिरी क्षीरेश्वर नाथ माध्यमिक विद्यालय के पूर्व अध्यक्ष रहिकऽ शिक्षा क्षेत्र में सेहो योगदान देने छलथि। ईमानदार तथा नैतिकवान समाजसेवी गिरी के निधन से राजनीतिक तथा सामाजिक क्षेत्र में बहुत क्षति भेल नेपाली कांग्रेस के नेता तथा जनकपुर धामक पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह बतौलनि अछि। नेपाली कांग्रेस के नेता छलथि, मिलनसार व्यक्तित्व छलखिन हुनकर और जे छै से ईमानदार छली, नैतिकवान व्यक्ति। हुनकर पिताजी के सेहो जनकपुर के निर्माण में, पुराना जनकपुर के निर्माण में गौरी नारायण रीता जी के सेहो जे छै योगदान जनकपुर में शिक्षा के क्षेत्र में और सामाजिक क्षेत्र में योगदान छलै। प्रतिष्ठित परिवार से छलथि और कृष्ण गिरी जी के सेहो जनकपुर में जे छै सामाजिक क्षेत्र में जे छै योगदान भेलै। ई घटना से जे हमरा सबके बहुत तकलीफ छै। पूर्व मेयर शाह गिरी के आत्मा के चिर शांति के कामना करैत शोक संतप्त परिवार प्रति समवेदना सेहो प्रकट कयलनि अछि। कांतिपुर दैनिक के वरिष्ठ पत्रकार बलराम बानिया मृत भेटल अछि। शुक्र दिन ढुंगे अड्डा 3 थान से हरायल बानिया के शव मकवानपुर के सिसनेर स्थित मांडो जल विद्युत परियोजना क्षेत्र में भेटल अछि। सोमदिन बानिया घर जेबाक क्रम में बलखू नदी के पुल दिस गेल प्रहरी जनौलक अछि। स्थानीय के अनुसार बानिया पुल नीचा जाइत काल थाल में गोड़ अड़कल आ नदी के पानि में खसल छलथि। पानि के अत्यधिक बहाव के कारण स्थानीयवासी उद्धार कर खोजलो पर ओ सब सफल नहि भेल छल। महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू के प्रमुख एसएसपी श्याम गेवाली बानिया के शव भेटल पुष्टि कयलनि अछि। सोम दिन से हरायल बानिया के खोजी कऽ देबऽ परिवारजन महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू में निवेदन देने छल। खोजी के क्रम में बलखू में हुनक जुत्ता भेटल छल। बानिया कांतिपुर दैनिक में सहायक संपादक के रूप में कार्यरत छलथि। तनहु स्थायी घर भेल बानिया 2 दशक से कांतिपुर दैनिक में काज करैत आयल छलथि। ओ किछु समय नागरिक दैनिक में सेहो काज कयने छलथि। एहि बीच नेपाल पत्रकार महासंघ बानिया के मृत्यु के विषय में जांच करऽ मांग कयलक अछि। महासंघ के महासचिव रमेश विष्ट आइ विज्ञप्ति जारी करैत जांच करऽ मांग कयलनि अछि। बानिया के रहस्यमय ढंग से मृत्यु भेल महासंघ के कथन अछि। बानिया महासंघ के पूर्व केंद्रीय सचिव समेत छलथि। कोरोना नियंत्रण के क्रम में खर्च कयल गेल रकम में अनियमितता भेल आशंका करैत सिराहा के औढ़ी में जनमत पार्टी प्रदर्शन कयलक अछि। औढ़ी गांवपालिका अखन सार्वजनिक कयने खर्च विवरण प्रति आपत्ति जनमैत जनमत पार्टी के नेता तथा कार्यकर्ता आइ प्रदर्शन कयने अछि। ओ सब सिराहा जिला प्रशासन कार्यालय में बुझौने खर्च विवरण अपारदर्शी भेल सेहो जान कहैत आरोप लगौलक अछि। खर्च कयल गेल सामानक शीर्षक सब समेत नहि खुला कऽ 2,20,80,000 के विवरण पेश कयल गेल ओकर सभक आरोप अछि। ओ सब बिल भरपाई सहित के खर्च विवरण सार्वजनिक करऽ मांग करैत गांवपालिका कार्यालय बाहर प्रदर्शन समेत कयने अछि। संगे गांवपालिका के प्रमुख सिद्धार्थ यादव बंद कोठा में परिषद बैसार करबैत आयल प्रति सेहो ओ सब आक्रोश व्यक्त कयने अछि। जनकपुर धाम सहित देश भरि भगवान श्री कृष्ण के पूजा आराधना कऽ कऽ मनाओल जा रहल अछि। प्रत्येक वर्ष जकाँ अहू साल जनकपुर धाम के श्री कृष्ण मंदिर सब में पूजा आराधना कऽ श्री कृष्ण जन्माष्टमी मनाओल जा रहल अछि। यद्यपि कोरोना वायरस के त्रास आ निषेधाज्ञा के कारण सामान्य रूप में श्री कृष्णाष्टमी मनाओल जा रहल अछि। कृष्णाष्टमी के अवसर में जनकपुर धाम के भानुपुरा चौक, पिरारी चौक, मुजलिया सहितक ठाउँ में पूजा आराधना कयल गेल अछि। आओर आन सालके तुलनामे ई कोरोना महामारीके लऽ कऽ कनि तऽ एहिमे फरक पड़लैए जे दर्शना दर्शन करऽवला आब दर्शन महानुभाव सबमे जे घरोसँ अभी निकलऽके अवस्था नहि हइ, तेहनोमे तेहनो एहनो महामारीके अवस्थामे एहनके स्थानीय सब 4 गाँवके सोहनी, अरियरबा, मुंजलिया, बेंगा ई सबके आदमी सब आबिकऽ हमरा सबके जे सौभाग्य दै छै। भगवान श्री कृष्णक जन्म द्वापर युग के अंत दिस भाद्र कृष्णाष्टमी के मध्य राति में भेल याद में श्री कृष्ण जन्माष्टमी मनाओल जाइ छै। दुर्जन के विनाश क सज्जन के रक्षा के लेल भगवान विष्णु के 8म गर्भ के रूप में श्री कृष्ण के जन्म भेल धर्मशास्त्र में लिखल छै। राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति नेपाल प्रवेश करऽवाला व्यक्ति के पहिचान खोलऽवाला अभिलेख राख सरकार के निर्देशन देलक अछि। आइ गृहमंत्री रामबहादुर थापा, भूमि व्यवस्था मंत्री पद्मा अर्याल, परराष्ट्र मंत्रालय के सचिव शंकर दास बैरागी लगायत संग परामर्श केला बाद समिति भारतीय सीमाना में होवला आवाजाही में कड़ाई कर आ नेपाल प्रवेश करऽवाला के पहिचान खोलऽवाला अभिलेख राख निर्देशन देने अछि। अखन धरि एहि देशसँ नेपाल प्रवेश करऽवाला पर अभिलेख राखबाक व्यवस्था नहि छल। पछिला समय कोरोना महामारी के कारण नेपाल प्रवेश कर कड़ाई केलो पर प्रवेश करऽवाला सभक पहिचान खोलबाक व्यवस्थित अभिलेख नहि राखल गेल अछि। आओर देशसँ नेपाल प्रवेश करऽवाला के अभिलेख नहि राखलासँ नेपालमे अपराध क नेपालमे नुकेबाक आ अतः अपराध कऽ फेर भारत देश नुकेबाक चलन रहल आ ई सुरक्षा अधिकारी सब एहि पर आपत्ति जन्मैत आयल छल। सोमदिन बैसल मंत्रिपरिषद के बैसार भारतसँ नेपाल प्रवेश कर 10टा सीमा नाका तोकने छल। सरकारक ई निर्णय राज्य व्यवस्था समिति स्वागत कयने अछि। समिति नेपाल प्रवेश करऽवला सभक स्वास्थ्य जाँच अनिवार्य कर सेहो निर्देशन देने अछि। तहिना नेपाल भीतर अन्तर जिल्ला आवाजाही कर सेहो कोरोना परीक्षण अनिवार्य कर समिति कहने अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में कोरोना वायरस से मृत्यु होवाला के संख्या 46,000 पहुंचल अछि। भारत के स्वास्थ्य मंत्रालय देने जानकारी अनुसार अखन भारत में कोरोना वायरस के कारण 46,091 गोटे के मृत्यु भेल अछि। पछिला 24 घंटा में मात्र भारत में कोरोना वायरस से 834 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना भारत में कोरोना वायरस से संक्रमित होवाला के संख्या 23 लाख पहुंचल अछि। अखन धरि भारत में कोरोना वायरस से 23,29,638 गोटे संक्रमित भऽ चुकल अछि। पछिला 24 घंटा में मात्र भारत में 60,963 नया संक्रमित भेटल अछि। भारत में अखन धरि सबसँ बहुत संक्रमित महाराष्ट्र में देखल गेल अछि। अखन धरि भारत में कोरोना वायरस से 16,39,599 संक्रमित ठीक भऽ कऽ डिस्चार्ज भेल अछि। विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 7,46,760 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 2,05,55,844 पहुंचल अछि। संक्रमित में से 1,68,05,264 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसँ बेसी अमेरिका में 1,67,762 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 53,06,803 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 1,03,102 गोटे के मृत्यु भेल अछि। मैक्सिको में 53,902 आ बेलायत में 46,628 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 35,215 गोटे के जान गेल अछि। स्पेन में 28,581, फ्रांस में 30,376 आ ईरान में 18,988 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के जान गेल अछि। तहिना सऊदी में 3,232, यूएई में 358 आ कतार में 188 गोटे के जान गेल अछि। एम्हर भारत में मृतक के संख्या 46,226 पहुंचल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। नेपाल में कोरोना से मृतकक संख्या बढ़ैत पछिला 24 घंटा में 8 गोटे के मृत्यु, कुल मृतकक संख्या 91 पहुंचल। प्रदेश 2 में आइ आओर 261 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल। प्रदेश 2 में अखन धरि मृतक के संख्या 33। जनकपुर धामक पूर्व मेयर तथा समाजसेवी कृष्ण गिरी के कोरोना से निधन। काठमांडू में इलाजक क्रम में 73 वर्षक उम्र में निधन। श्री कृष्णाष्टमी के अवसर में विभिन्न मंदिर में पूजा पाठ। कोरोना के कारण सामान्य रूप से कृष्ण जन्मोत्सव मनाओल गेल। आ विश्व भरि पसरल कोरोना से मृतकक संख्या 7,46,000 पहुंचल। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।